अहाँ कोन विजन लऽ कऽ ई मुखिया पदके उम्मीदवारी पर अपन नाम दर्ज करेलियै? एहि मुखिया पदके उम्मीदवारीके लेल हम अहाँके पहिलहो कहने रही, बस एकेटा विजन अइ जे हमर गाम सुदृष्ट, स्वच्छ आओर पूर्ण शिक्षित बनि जाय। यदि हम हमरा हमर जनता एहिपर चुनै छथि तऽ निश्चित रूपे 1 सालके अन्दरमे हमरा पंचायतमे रोडके बाहर अहाँके गन्दगी नहि देखाइ देत। सिर्फ ई पंचायत चुनाव दुआरे हम नहि कहि रहल छी, पूरा देश दुनिआँके अहाँ नहि सुधारि सकै छियै तऽ कमसँ कम अपना पंचायतके तऽ सुधारि सकै छियै। ओहिके लेल एकटा पोस्टो भेनाइ बहुत जरूरी रहै छै, किएकि हम जे एखन किनको मना करऽ जेबनि तऽ सब नहि समझि सकै छथिन, सीधा कहथिन अहाँ के होइ छी हमरा रोकऽवला। यदि हम एहि स्थानपर आबि जाइ छी तऽ हमरा एकटा अधिकार भेट जायत जकरा कि हम स्वच्छ बना सकै छियै, एक एक आदमीके हम सुविधा दऽ सकै छियनि। सबसँ पहिले सुविधा देबनि तखन तऽ स्वच्छ बनेबै, बिना सुविधाके हम हुनका रोकिए देबनि तऽ ओ कतऽ जेथिन। हमरा हाथमे तऽ एखन नहि छै, लेकिन यदि आबि जाइ छै हमरा हाथमे ई चीज तहन तऽ हम एक एक घरमे शौचालय बनेबै, सामूहिक शौचालय बनेबै, साफ सफाइके लेल रखबै आदमी। हमर पंचायत अहाँके स्वच्छ देखऽ लए 1 सालके अन्दरमे भेटत, ई हमर वादा अइ। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर में आइ अहाँ सबके सोझा छी एकटा नवका हमर सबके कहियो मुखिया जी प्रोग्राम के एकटा टटका अंग, जाहिमे हमसब जनप्रतिनिधि से बात करैत छियनि या फिर जे पहिल बेर उम्मीदवार छथि, मुखिया पद के उम्मीदवार एखन परसौनी उत्तरी से रिंकू देवी हमरा संगे छथि। मिथिला मिरर में अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। जी बहुत बहुत धन्यवाद अहूँ सबके, सब पूरा टीमके हमरा तरफसँ धन्यवाद। नॉमिनेशनके दिन सेहो अहाँसँ किछु कालके बातचीत भेल छल, ओहिमे बहुत रास चीज अहाँसँ पूछने रही और आइ फेर अहाँ सङ्गे छी और अहाँके पदयात्रामे अहाँ सङ्गे छी तऽ लगभग 2-4टा क्वेश्चन, कियाकि नहि अहाँ मुखिया छी नहि कोनो जनप्रतिनिधि छी जे अहाँसँ हिसाब किताब लेब, लेकिन अहाँ कोन विजन लऽ कऽ ई मुखिया पदके उम्मीदवारी पर अपन नाम दर्ज करेलियै? एहि मुखिया पदके उम्मीदवारीके लेल हम अहाँके पहिलहो कहने रही, बस एकेटा विजन अइ जे हमर गाम सुदृष्ट, स्वच्छ आओर पूर्ण शिक्षित बनि जाय। स्वच्छमे जते दूर हमरा सबके लागैए, हमसब बहुत रास पंचायत घुमलहुँ हँ, 11 चरणमे ई चुनाव छलै आओर लगभग हमसब कोशिश केलहुँ कि हर पंचायत पहुँची और ताहिमे हमरा लागैत अछि कि सबसँ बड़का जे हमरा सबके दिक्कत बुझायल महिलाके प्रति ओ ई कि अगर कोनो भी गाड़ी या साँझके एहन तरहक चीज होइ छै जे कोनो भी गाड़ी घुसतौ ओहि मुखिया अथी महिला सबके जे छै से उठिकऽ ठाढ़ होबऽ पड़ै छनि, बेर बेर साड़ी उठाकऽ बैसू ठाढ़ होउ, तऽ एहि तरहक जे दृश्य छै से देखिकऽ हमरा बहुत तकलीफ भेल छल। तऽ की अहाँके अगर जनता मौका दै छथि, अगर अहाँके मुखिया पद लए चुनल जाइए तऽ अहाँके पंचायतमे ई दृश्य नहि देखल जेतै भविष्यमे, एहन हमसब आशा कऽ सकै छी? जी बिल्कुल, कियाकि एहि अथीमे हम पूरा पंचायत घुमलहुँ हेँ आओर हमरा देखिकऽ बहुत दुःख भेल हे जे हमरा एतेक पैघ पंचायतमे 14 वार्डके पंचायत अइ जाहिमे एक एक रोड गन्दगीसँ भरल अइ। हम यदि हम हमरा हमर जनता एहिपर चुनै छथि तऽ निश्चित रूपे 1 सालके अन्दरमे हमरा पंचायतमे रोडके बाहर अहाँके गन्दगी नहि देखाइ देत। बहुत नीक गप। और ई हमरा लगैए कि महिला उम्मीदवार छी और महिलाके प्रति अगर एहि तरहक दृढ़ निश्चय छै तऽ ई कोनो मने एखन जे चुनाव छियै, चुनाव छै तैँ कहि रहल छियै या फेर एहन विजन छै जे अहाँ 1 सालमे सचमे अपन जे पंचायत अइ तकरा अहाँ स्वच्छ बनेबै और ई जे प्रॉब्लम छै सबसँ बेसी जे रोड काते काते महिला सब बैसै छथि तकरा खत्म करबै? सिर्फ ई पंचायत चुनाव दुआरे हम नहि कहि रहल छी, एहि गन्दगीसँ की लोकके झेलऽ पड़ै छै से ई कोरोना कालमे अपना सबके समझा गेल हँ। जाहि चीजसँ अपना बहुत मतलब पूरा देश दुनिआँके अहाँ नहि सुधारि सकै छियै तऽ कमसँ कम अपना पंचायतके तऽ सुधारि सकै छियै। ओहिके लेल एकटा पोस्टो भेनाइ बहुत जरूरी रहै छै, कियाकि हम जे एखन किनको मना करऽ जेबनि तऽ सब नहि समझि सकै छथिन, सीधा कहथिन अहाँ के होइ छी हमरा रोकऽवला। यदि हम एहि स्थानपर आबि जाइ छी तऽ हमरा एकटा अधिकार भेट जायत जकरा कि हम स्वच्छ बना सकै छियै। एक एक आदमीके हम सुविधा दऽ सकै छियनि। सभसँ पहिले सुविधा देबनि तखन तऽ स्वच्छ बनेबै। बिना सुविधाके हम हुनका रोकिए देबनि तऽ ओ कतऽ जेथिन? हमरा हाथमे तऽ एखन नहि छै, लेकिन यदि आबि जाइ छै हमरा हाथमे ई चीज, तहन तऽ हम एक एक घरमे शौचालय बनेबै, सामूहिक शौचालय बनेबै, साफ सफाइके लेल रखबै आदमी। हमर पंचायत अहाँके स्वच्छ देखऽ लए एक सालके अन्दरमे भेटत, ई हमर वादा अइ। दोसर सबसँ बड़का आओर सबसँ अहम सवाल जे हमसब हरेक पंचायत या हरेक गाँवमे जाकऽ एकेटा चीज देखलियै यऽ, बहुत रास हर गाँवमे ई सुनऽ लए भेटल हँ जे शौचालयवला योजना होइ या फेर अहाँके प्रधानमंत्री आवास योजना हइ। शौचालयवलामे 12,000 पर 2,000 टाका घूस आओर प्रधानमंत्री आवास योजनामे अगर 1.5 लाख भेटै छै या 1,20,000, ताहिमे जे छै 20-25 हजार घूस पहिले लोकके देबऽ पड़ै छनि आओर ओहिके बाद कोनो भी योजनामे हुनका सब तक पाइ पहुँचै छनि। तऽ अब जनप्रतिनिधि अपन योजनासँ कतेक कमाबै छथि, एहिसँ कोनो लेना देना नहि, लेकिन ई जे डायरेक्ट जे लोकसँ घूस लै छथिन, तकरा की अहाँके पंचायतमे खतम कयल जेतै? हमसब आशा कऽ सकै छी जे अगर रिंकू देवीके मौका भेटै छनि आओर जनता हुनका मुखिया बनाबै छथिन, तऽ हुनकर पंचायत जे छै से भ्रष्टाचार मुक्त हेतै? जी जी, यदि ई योजना जे छै से जे समृद्ध छथि हुनका लेल नहि छै, गरीब आदमीके लेल देल गेल छै। हम हुनकासँ यदि 20-25 हजार रुपैआ 1.5 लाख 2 लाखमे लए लेबै, तऽ आइके डेटमे अहूँ सब सोचि सकै छियै जे की ओ घर बनि जेतै? 12,000 ओ लैट्रिन बाथरूम बनबऽके लेल नहि देल जाइ छै, ओ एकटा प्रोत्साहन राशि छै। 12,000मे सब आदमी जानै छै जे कोनो भी टॉयलेट नहि बनि सकै छै। यदि ओ ओहोमे सँ हम 2,000 खा लेबै तऽ ओ कतऽसँ बनतै? सम्भव नहि छै। तैँ ई भ्रष्टाचार 101% हमरा रीजनमे बदलि जेतै। एकटा आओर सवाल कि अहाँ अगर जनता अहाँके मौका दै छथि आओर अहाँ बनै छी, तऽ पहिल जे 2-3 टा एहन कोन प्लान छै जाहिपर अहाँ काज करबै? एहन कोन विजन छै जाहिपर अहाँ सोचै छियै जे ई सबसँ ज्यादा अहम छै आओर एकरा हम सबसँ पहिले करब अपन पंचायतमे? कोन एहन 2टा काज छै? सबसँ पहिल छै जे हमर गामके एक एक रोड अन्हार रहैए, जाहिमे कि आबऽमे सड़क पर सबके रातिके बहुत दिक्कत होइ छनि। सब पर स्ट्रीट लाइट लागि जेतै। ओहिके बाद कहलहुँ हँ, स्वच्छता पर हमर ध्यान रहत। ओहिके बाद शिक्षा पर ध्यान रहत। एहि तरहे बहुत काज छै जे एक एक काज 2 सँ 3 सालके अन्दरमे अहाँ सबके होइत दिखा जायत। भऽ सकैए 5 सालमे हम एकटा एहन पंचायत बना ली जे एहि एरियामे एहि पंचायतके नाम होइ। ई हमर शौक हइ, वादा नहि, हमर शौक हइ जे हमर पंचायत सुन्दर बनै आओर सब चर्चा लै जे परसौनी उत्तरी पंचायत जे छै से चलू देखऽ लए जे कतेक सुन्दर छै। एहि चीजके शौक लऽ कऽ हम आयल छी। बहुत नीक बात अहाँ कहलियै आओर हमरा लगैए कि बिहार जे छै स्वास्थ्य आओर शिक्षा लऽ कऽ सबसँ बेसी पिछड़ल अछि। तऽ शिक्षामे की कहि सकै छियै जे आङ्गनबाड़ी सब जे चलि रहल अछि, एतेक रास हर पंचायतमे छै, लगभग हर गाँवमे छै, तऽ केहन तरहके एहि सबके देखरेख हेतै या फेर अहाँके पंचायतमे, या फेर अहिना जहिना चलि रहल छै, भगवान भरोसे बन्द रहै छै, कहियो बच्चा जाइ छथि, कहियो नहि जाइ छथि? तऽ कोन तरहक अहाँके एहिपर कोन तरहक विजन अछि जे शिक्षाके लऽ कऽ की काज करऽ चाही? जी हम बिल्कुल, हम एकटा शिक्षित परिवारसँ छी, खुद शिक्षित छी, तऽ डेफिनेटली हम चाहबनि जे हमरा पंचायतके एक एक बच्चा शिक्षित होथि। जाहिके लेल पहिले बच्चा आङ्गनबाड़ी केन्द्रमे बैसब सिखतै, जायब सिखतै, तहन ने पढ़ाइ सिखतै। तैँ एक एक आङ्गनबाड़ी, एक एक इसकुलके इसकुल, ओना हमरा गामके जे, हमरा पंचायतके जे छै से बहुत बेकार स्थितिमे नहि छै। मिडिल इसकुल तऽ बहुत ही नीक स्थितिमे जा रहल छै, हाइओ इसकुल एकटा ढङ्गपर चलि रहल छै, प्राइमरियो इसकुल सबके अहाँ बहुत बेकार नहि कहि सकै छियै, नीक छै। तहन शिक्षक सबके कनि टाइमके ध्यान देबऽ पड़तनि आओर बच्चा सब जे हमर प्राइवेट इसकुलमे जाइए आओर 2 दिनके लेल अटेंडेंस बनबऽ लए सरकारी इसकुलमे अबैए, ओ हमर कोशिश रहत जे बच्चा नहि जाकऽ हमर सरकारी इसकुलमे ओहन शिक्षा भेटै जे बच्चा सब ओहिठामसँ पढ़िकऽ आगू बढ़थि। बहुत नीक। आब 2 दिन बाकी छै चुनावमे, तऽ अपन जनतासँ की कहऽ चाहबनि आओर अहाँके चुनाव चिन्ह की छनि आओर की अपील करऽ चाहबै जनतासँ? हम अपना तमाम जनताके सबसँ पहिले हाथ जोड़िकऽ प्रणाम करै छियनि, सबसँ आशीर्वाद माँगै छियनि आओर सबसँ विनती करै छियनि जे एक बेर एहि गामके सुन्दर बनेबाके लेल, एहि पञ्चायतके सुन्दर बनेबाके लेल हमरा मौका दिअ। सब आदमी ओना हमर जनता हमरा बहुत प्यार दै छथि, ई चीज देखऽ लए अहाँके भेटैत हैत। हम एहि चुनावके दरमियानमे एक एक घर अपना पञ्चायतके गेलहुँ हेँ, सबसँ पूछि लेबनि, हम एक एक घर गेलियैए, कोनो घर एहन नहि अइ जे हमरा पञ्चायतमे हमरासँ छूटल अइ। आओर ओतऽ जाकऽ एतेक प्रेम हमरा भेटै छलै जे हम कहि नहि सकै छी, हम गदगद भऽ जाइ छलहुँ हेँ, आओर जकर किछु दृश्य अहाँके सामने देखऽ लए भेट रहल अइ। बहुत बहुत धन्यवाद मिथिला मिररमे समय दैके लेल। Thank you, अहूँके धन्यवाद। तऽ देख सकै छी अपने, देख सकै छी अपने सब, ई छलथि हँ रिंकू देवी, परसौनी उत्तरीसँ मुखिया पदके उम्मीदवार आओर महिला छथि। 50% के रिजर्वेशन छै पंचायत चुनावमे सेहो, आओर जरूरत छै एहन एहन शिक्षित महिलाके आगू आबि कऽ एहन एहन पद पर उम्मीदवारीके दर्ज करेनाइ, ताकि मुखर भऽ कऽ अहाँ की काज केलियै सेहो बाजि सकथि, आओर कतेक काज नहि भेल छै या की की विजन छै, नीक विजन लऽ कऽ पंचायतमे उतरनाइ। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग, फेर कोनो नव जनप्रतिनिधि संग अहाँ सबके सोझा आयब। आओर हमर सबके कहियो मुखिया जीके जे कार्यक्रम छै तकरा अपार स्नेह आओर अपार प्रेम अपना सब देलियै, लगातार हर एपिसोडके वाच केलियै, हर गाँवसँ अहाँ सबके सोझा एलहुँ हँ, हर पंचायतसँ कोशिश केलहुँ अहाँ सबके सोझा आबऽके, आओर अहाँ सब जे छै अपार स्नेह दऽ कऽ एहि कार्यक्रमके बहुत बड़का लेवल तक लऽ गेलियै हँ। मिथिला मिरर फेर कोनो कार्यक्रम लऽ कऽ अहाँ सबके बीच आयत आओर अहाँ सब सङ्गे जुड़ल रहत। ताबत धरि लए जय मिथिला, जय हिन्द।